हमसब अपन अगिला पड़ाव दिस निकलि गेलहुँ गिरिजा स्थान अर्थात फुलहर। गिरिजा स्थान ओ मन्दिर अछि जाहि मन्दिरके अगर हमरा सब बात करी तऽ स्वयं जगत जननी जानकी जाहि जगह पर प्रतिदिन पूजा करैत छलीह वएह मन्दिर भेल गिरिजा स्थान अर्थात गिरिजा देवीके मन्दिर। आ ओहि मन्दिरमे जानकीके भगवती वर देलखिन आ ओहि वरदान स्वरूप जे छै से जानकीक रामसँ भेँट होइ छनि बगलेमे ओ फुलवाड़ी जाहि फुलवाड़ीमे प्रथम बेर राम आ जानकीक भेँट एक दोसराके देखैत छथिन। आब हमरा सब आबि गेलहुँ फुलहरके प्रसिद्ध गिरिजा मन्दिर। चली हमरा सब गिरिजा मन्दिरके भीतर आओर एहिठुनका जे पुजगरी लोकनि छथि, एहिठुनका जे पंडित लोकनि छथि, तिनका सबसँ एहिठुनका जे जे पौराणिक जे चीज छै, जे ऐतिहासिक जे चीज रहलैक अछि, तकरा बारेमे हमरा सब जानकारी लेब। नमस्कार, अपनेके स्वागत कऽ रहल छी एखन फुलहर आओर फुलहरके ई प्रसिद्ध गिरिजा मन्दिर। चूँकि एहि मन्दिरके विषयमे कहल जाइ छै जे स्वयं किशोरी जी मैयाके 12 वर्ष तक जे छै से पूजा कयने छथिन आओर तकरा बाद जे छै से हुनका वरके प्राप्ति भेलनि या फेर की केना छै एहि स्थानसँ जुड़ल जे रामायणमे की बातचीत छै इत्यादि तमाम चीज एहिपर हम जे स्थानीय पण्डाजी छथि, पण्डित जी छथि, हुनकासँ हमसब बातचीत करबै। आओर अन्दरमे गर्भगृहमे हमरा सब प्रवेश कऽ रहल छी। गिरिजा माताके मन्दिर छनि आओर राजीव जीके कहबनि जे मन्दिर सेहो देखाबथि। पण्डित जी कनि अहाँ एम्हर आबि जाउ, एहिठाम आबि जाउ तऽ हमरा सब बातोचीत करबै। अपनेके शुभ नाम की भेलै? सुरेंद्र गिरी। सुरेंद्र गिरी जी, तऽ भगवतीके विषयमे हम जानऽ चाहब जे भगवतीके विषयमे मतलब ई स्थान किया प्रसिद्ध छै, फुलहरके जे गिरिजा मन्दिर, गिरिजा स्थान किया चर्चामे? गिरिजा मन्दिर जानकी जी यहाँ 12 बरस तक पूजा कयलनि आओर भगवती से यही वर जे है जे प्राप्त भेलनि कि रामायणके चौपाइमे छै कि विनय प्रेम बस भई भवानी खसी माल मूरत मुस्कानी सादर से प्रसाद सिर धरहु बोली गौरी हर सही भरहु। भगवती कहै छथिन सुनू सिय सत्य आशीष हमारी आ पूजह मनोकामना तुम्हारी, कि जे अहाँके मनमे है ओ पूरा भऽ जायत। तऽ ओकरा बाद जे छै आओर की की स्थानमे आओर की की प्रमाण भेटै छै, मतलब किछु ऐतिहासिक जे चीज एहि जगहके, चूँकि जहन जानकी स्वयं एहिठाम पूजा कयने छथि तऽ एहि जगहके विषयमे तऽ कोनो अथी नहि होयबाक चाही, मतलब कोनो प्रमाण भेटै छै जे मन्दिर कहियासँ? प्रमाण तऽ इएह छै जे सीताजी पूजा कयने छै ओहिसँ आगेसँ ई मन्दिर सब छै। तऽ मतलब त्रेता युगसँ पहिलेसँ ई मन्दिर कहि सकै छियै। आओर जे जगह छै एकरा पर की एकर सौन्दर्यीकरणमे सरकार दिससँ किछु भेटै छै या नहि भेटै छै? ई तऽ सब चलि रहल छै भगवतीके अपने, मतलब कोनो ट्रस्ट नहि, नहि, कुछो नहि छै। तऽ अहाँ सब जे मतलब जे अहाँ सब पंडा छियै तऽ की वंशानुगत अहाँ सब एहिठाम छियै? कै कै कैम पुस्त भऽ गेलै अहाँ सबके? वंशावली मोटा मोटी 7-8 पुस्त। 7-8 पुस्त अहाँ सब पूजा कऽ रहल छियै। तऽ तहन फेर केना खर्चा केना चलै छै एहिठाम? कोनो भगवतीके कृपा छै, भगवती चला रहल छै, जेना तेना चला रहल छै। मतलब सालमे कोनो आयोजन होइ छै एहिठाम? आयोजन किछु नहि, वएह एकटा मेला ठेला रविके लगै छै माघमे, बस भऽ गेलै। मतलब दुर्गा पूजामे दुर्गा पूजा या इत्यादि? ओहिमे ओहि सबमे ओते भीड़ नहि रहै छै। अच्छा, ओतेक भीड़ नहि रहै छै। मतलब जाहि जगहपर जानकी स्वयं आबिकऽ पूजा कयलनि हेँ आओर ओहि जगहपर जे छै से ओतेक भीड़ नहि रहै छै, तऽ बड़ा जे छै से एकटा की कहि सकै छी हास्यास्पद बात हमरा लगैए। आओर कोनो मतलब सरकारके दिससँ अहाँ सब की अपेक्षा की करै छी? अखनी हमसब कुछो नहि हुनका कहलियनि हँ। हँ। तऽ मतलब ई जमीन ककर? ई जमीन जे छै से सब सब एहि जे पुजारीके अधीनमे छै सब। कतेक जमीन छै? मोटा मोटी राखू ने 2-3 बीघा। 2-3 बीघा जमीन। कम्पोस्ट जे छै। आ पोखरि? आ बाबा परमहंस बाबा के द्वारा यहाँ काम सब भऽ रहल छै। अच्छा, परमहंस बाबा तऽ मतलब कल्याणेश्वर। कल्याणेश्वर। अच्छा, ठीक ठीक छै। जते काम सब भऽ रहल छै हुनके द्वारा भऽ रहल छै। कलना कतेक दूर एहिठामसँ? कलना यहाँ से अहाँके मोटा मोटी 9 किलोमीटर। 9 किलोमीटर। तऽ बाबा ओहिठामसँ केहन केहन तरहक जे छै सपोर्ट भेट रहल छै एहि स्थानके? बाबाके यहाँ पूरा जते एहि जगहके काम भेलियै टोटल बाबेके द्वारा भेलियै। हँ, प्रभंसे बाबाके द्वारा। आइसँ नहि, करीब बहुत दिन पहिलोसँ जते मन्दिरके विकास भेलै अभी तक भऽ रहल छथि सब बाबे द्वारा। तऽ कल्याणेश्वरके जे परमहंस बाबा हुनके द्वारा जे छै से मन्दिरके जे सौन्दर्यीकरण होइए इत्यादि तमाम तरहक जे चीज छै से ओहिठामसँ भऽ रहल छै। तऽ की निकट भविष्यमे अहाँ सब चाहबै जे सरकार एहिमे हस्तक्षेप करै, एकरा पर्यटन स्थलके रूपमे, चूँकि ई बहुत बड़का पर्यटनके केन्द्र छै मिथिलाके, तऽ एकरा पर्यटन स्थलके रूपमे घोषित कयल जाय आओर ई जगह जे छै से पूरा विश्वमे एकरा अथी कयल जाय? हँ, तऽ ओहिके लेल हमसब कनि अपनामे सोचबै ने। जी, मतलब केहन दुविधा, केहन तरहक दुविधा छै अहाँ सबके? दुविधा आब समांग सब छै ने, तऽ सब समांगमे विचारि कऽ ने कोनो बात होइ छै, तऽ सब समांगके विचार जेहन होतै ओहि ढङ्गसँ भऽ जेतै, एहिमे की लागल छै। तऽ पुजारियोके रोजी रोटी एहिसँ चलि रहल छै। तऽ पुजारीके तऽ रोजी रोटी चलबे करतै। मानि लिअ अगर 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 ठीक छै, 60 घर पुजारी छै, तऽ अहाँ सबके जे वंशानुगत चीज छै, पुजारी तऽ अहीं सब रहबै, तऽ कोनो ट्रस्ट लगतै या कोनो सरकार अगर अथी करतै तऽ अहाँ सबके थोड़े एहिठामसँ हटा देल जायत, या फेर एहन अहाँ सबके अगर अगर ट्रस्टमे अगर एकरा देल जाइ छै तऽ व्यवस्था तऽ व्यवस्थित रूपे तऽ अहाँ सबके किछु ने किछु चीज तऽ कयल जायत, जे अहाँ सब अगर एते दिनसँ भगवतीके सेवा कऽ रहल छी, एना थोड़े होइ छै जे भगवतीके सेवा एते दिनसँ अहाँ कऽ रहल छी, अहाँके सरकार एक झटकामे निकालि कऽ फेक देत। तऽ ई जे डर छै, कमसँ कम एहि डरके अहाँ सबके निकालबाक चाही मोनसँ। ओ सब अपनामे विचारि कऽ कोनो बात। हँ, ओ हम ओना अकेला हम कहि दू कि जे एहिमे सभके अधीन छै, व्यक्तिगत हमर अधीन नहि छै जे हम कहि देब कि जे भऽ जाय। सभके अधीन ही, सभके सोच मोताबिक जेहन सोच होतै तेहन काम होतै। ई जी 60 घर कहलथि हेँ जे एहिठाम 60 घर जे ईसभ गिरिजी सब छथि, पंडा सब छथि, आओर इएह सब भगवतीके आदमी करै छथि आ ओहीसँ सबके परवरिश चलै छै। जी, एहिठाम भगवतीके ई सब सेवक छथि, हुनकेसँ हिनका लोकनिक परवरिश चलै छनि। तऽ कतहु ने कतहु जे चीज हमरा उच्चैठमे जे ओहोठाम गिरी लोकनि छथि, जे पण्डा लोकनि छथि, हुनका सबके जे मोनक बात छलनि हेँ, इहो ठाम कमसँ कम वएह चीज हमरा आबि रहल अइ जे हिनका सबके एकटा डर जेना छनि मोनमे जे अगर मानि लिअ एकरा सरकार टेक ओवर करतै तऽ हमर जे वंशावली अइ या फेर हमरा सबके जे चीज होइत आबि रहल अइ तकरा कतहु ने कतहु सरकार हमरा सबके एहिठामसँ हटा देत। तऽ एहन तरहक जे चीज छै प्रायः एना नहि होइ छै, कारण सरकारके अगर अपना हाथमे ई चीजके लेतै तऽ सरकार फेर ओहिमे व्यवस्था करतै ओहि तमाम चीजके, आओर ओकरा बाद जे छै से फेर ओहि हिसाबसँ व्यवस्था कऽ कऽ तहन फेर स्थानके डेवलप कयल जाइ छै। चूँकि जहन ई ऐतिहासिक विरासतसँ जुड़ल चीज छै तऽ तहन फेर किए नहि एकरा ओहि तरहेँ विकास कयल जाय। आओर हिनका सभक जे शङ्का छनि, एहन तरहक शङ्का नहि हेबाक चाही मोनमे। बड़ा भव्य, बड़ा मनोरम स्थान छै, देख सकै छियै जी। आब एहिठाम हम अहाँ सबके परमहंस बाबाके मूर्ति दिस सेहो लऽ जायब, आओर पंडित जीके कहबनि कि पंडित जी, गिरिजी अहूँ आबी। आओर ई परमहंस बाबाके कल्याणेश्वर जी बाबा, अन्दर चली हमरा सब। हँ, तऽ ई बाबा परमहंसके प्रतिमा छनि, आओर बाबे द्वारा जे छै से एहि जगहके विकास भऽ रहल छै। तऽ हम आओर की बाबासँ की सब अहाँ सब अपेक्षा करै छियनि आओर की केना होइ छै से हम जानऽ चाहब। बाबासँ तऽ हमसभ उएह जे हिनके पूरा भगवती जे हइ जे सब दिन पण्डाके सेवा, जे पण्डाके कोनो तरहके दिक्कत नहि होइ, बाबाके अते सब दिन रहथिन, आ हुनको पूरा सेवा हिनके नामपर भऽ रहल छै। हँ, एहिमे कोइ कमी नहि। चरण बाबाके छनि की नहि? ई तऽ बादमे लगलियै। एकटा कोइ दाता आनि कऽ रामजीके चरण लगेलखिन हँ, जे जहाँ जहाँ रामजीके चरण पड़ल छै ने, तऽ वहाँ वहाँ चरण पादुका लगायल गेलैए। रामके चरण इहो ठाम? हँ। अच्छा। सीताजी जाहि टाइममे अपनेके मिलऽ आयल रहथिन ने, तऽ उत्तर साइडमे है बाघ तड़ाग, फुलवारी, जे जहाँ बाघ तलाग विलोक प्रभु हर्षे वन समेत परम रम आराम यह जो राम है सुखदेव, तऽ वही मनीषो पान विचित्र बनावा। कतऽ छै ओ पानि? 10 कदम उत्तर साइडमे छै। बगलमे एहिठाम पोखरि छै, आओर पोखरिके जे छै से की ऐतिहासिक की वहाँ से जे अबै छलाह हँ ने, तऽ वही पोखरामे पैर हाथ धो कऽ तब पूजा करऽके लेल मन्दिरमे जाइ छलखिन हँ, कि सर समीप गिरिजा गिरिशोहा वर्णन जाई देख मणिमोहा मंजन कर सर सकने सनेता गई मुदित मन गौरी केता पूजा किन्ने अधिक अनुरागा निज अनुरूप सुभग वर भंगा। मतलब ई रामायण में ई चौपाई छै? जी। रामचरितमानस। हँ। अच्छा, तऽ तब यहाँ के वएह जय जय गिरिवर राजकिशोरी स्तुति करै छथिन कि विनय प्रेम बसबही भवानी खसी माल मूरत मुस्कानी सादर सिय प्रसाद शिव धरहूँ बोली गौरी हर से भरहूँ सुनु सिय सत्य शीस हमारी आप पूजा मनोकामना तुम्हारी। तऽ हम राजीव जीके कहबनि कि राजीव जी कने जे ई सरोवर छै, जे तालाब पोखरि छै, तकरा जी जी आओर किछु एहि पोखरिसँ जुड़ल कोनो एहन इतिहास होइ तऽ अपने बताबी, हमरा सबके ज्ञानवर्धन करी कने। पोखरिसँ तऽ जुड़ल एम्हर किछो नहि छै। इएह छै जे किशोरी जी एहिमे आकऽ पैर हाथ धोइ छथिन। पोखरि, पोखरि जे छै से की इएह ट्रस्टके, मतलब अहाँ सबके अन्दरमे छै? पोखरि छै। अच्छा, सरकारी। बिहार सरकार पोखरि छै। बिहार सरकार लागि गेल। शायद उम्हर इसकुलो सब छै, एम्हर हॉस्पिटल सब छै, सब बिहार सरकार छै। जी, तऽ एम्हर एक साइडमे हॉस्पिटल, ओहिके बाद इसकुल आओर तकरा बाद जे छै से ई पोखरि छै। बहुत नमहर पोखरि, हमरा लगैए जे तीन चारि इधर जनताके कुछ कब्जामे छै। अच्छा, ई जनता के छै एहिपर अथी केने छै। जी जी जी, अतिक्रमण जे छै से ओ सब कऽ कऽ रखने छै। खैर, एहिके जे छै से तहन तऽ जे रेवेन्यू होइत हेतै, जे पैसा टाका होइत हेतै, ओ सरकार लैत हेतै? ई डाक से ओ परमहंस बाबाके द्वारा ई डाक लगै छलैया, ताहि लऽ कऽ एकरा डाक से बागतराके आइ सर समीपके हटा देल गेलै। एहिमे माछ नहि मराइ छै। अच्छा, माछ नहि मराइ? हँ, बाबाके कृपासँ। अच्छा, ओ मतलब जेना पहिले एहिमे ई डाक लगै छलै, लेकिन परमहंस बाबाके एहन कृपा भेलनि या हुनकर एहन आदेश छलनि जे एकरा डाकसँ मुक्त कऽ देल जाय, अर्थात बोली जे लगै छै या जे जे बीडिंग होइ छै, जे निविदा होइ छै, ताहिसँ एकरा मुक्त कऽ देल जाय। तऽ आब एहिमे माछ नहि मारल जाइ छै? नहि मारल जाइ छै। जी। करीब लगभग हमरा बुझाइए मोटा मोटी 25-30 बरस पहिलेसँ के, हँ, छाँटि देल गेल छै। जी जी, तऽ आओर किछु लोकसभ छथि। तऽ मतलब एहि जगहपर एखने हमसभ बात करै छलहुँ हेँ, तऽ चूँकि जहन एतेक ऐतिहासिक जगह छै, तऽ एकरा किया सरकार जे छै से किया नहि एकरा अथी कऽ रहल छै? कनि एम्हर आबि कऽ अहाँसँ बातचीत करी जे सरकार के अहाँसभ किया नहि एहिठाम एंटर करऽ दै छियै या सरकारसँ किया नहि किछु अपेक्षा करै छियै जे ओसभ आबथि, एहि जगहके विकसित करथि? एक तरफ रामायण सर्किट जे छै से बनायल जा रहल छै, जे अवधसँ लऽ कऽ जनकपुर धरि ओकरा जोड़तै। बीच बीचमे जे जगह छै, ताहिठाम जतऽ जतऽ जे राम जानकीसँ जुड़ल जगह छनि, तऽ भऽ सकै छै इहो आबि सकै छै ओहिमे रामायण सर्किटमे। तऽ ताहि परिस्थितिमे की कयल जेतै? सरकार एहिठाम स्वयं सक्षम नहि छथिन, करऽके उत्सुकता नहि छथिन। बाँकी ग्रामीण वगैरह, अगल बगलके पंचायत, प्रखण्ड सब चाहै छै जे जगहके विकास होइ, लेकिन सरकारेके कोनो तत्परता नहि छै एहिठाम। मतलब की अपेक्षा की अइ, मतलब सरकारसँ? ई अइ जे सरकारसँ जे एकर विकसित होइ, एहिसँ सबके खुशहाली होइ। दार्शनिक प्रदर्शनिक जगह छै आ एहिठाम आबि कऽ देश विदेशके लाखो लोक परिक्रमा अबै छै। तऽ पर्यटन स्थल घोषित भेलासँ गाँवोके विकास हेतै आ गाँवके विकासके सङ्गे सङ्गे प्रखण्डके, देशोके विकास हेतै। तऽ ओहिमे सबके सहयोग अपनेके होबक नाम चाही। की भेल? हमर नाम भेल रामसागर शुक्ला। रामसागर शुक्ल, बहुत बढ़िआँ बात कहलथि हेँ। जे एकटा आओर बुजुर्ग हमरा सङ्गे छथि। अपने एहिठुनका वासी छियै? की नाम भेल अहाँके? राम गुलाम महतो। राम गुलाम महतो। तब अहाँसभ चाहै छियै जे सरकार एहिठाम जे छै से आबै, एहि जगहके विकास करै, आ जगह विकास हेतै तऽ गाँवके विकास सेहो हेतै, जे ऐतिहासिक जे चीज छै, जे गौरवके जे चीज छै, तकरा आओर दुनिआ जनै? हमसभ केना नहि कहबै जे ई संस्कार घर हइ, सब सब दिनके रामायणी हइ। सब शरीफ हइ गिरिया गिरि शोभा वर्णन जाई वर्णन। सब शरीफ पोखरा हइ, एहिमे मछली कहियो नहि हमसभ धरा देखलियै आ नहि धराके चाही। एहिमे धर्म खाता हइ। आ आबे सरकार देखे, अपन सब चीज देखे हैं। तऽ निश्चित रूपसँ कतहु ने कतहु स्थानीय जे लोकसभ छथि, हुनका सभक इच्छा छनि जे एहि जगहके जे छै से विकास कयल जाय। आओर सबसँ बड़का एकटा खासियत हमरा ई लागल जे जे तमाम जे लोकसभ छथि, चाहे ओ कोनो वर्णके होथि, कोनो जातिके होथि, चौपाइ जे छै से प्रायः सभके याद छनि। तऽ ई एकटा बड़ा ऐतिहासिक चीज हमरा सबके बड़ा चमत्कारिक चीज देखेला। चाहे ओ महतो होथि या शुक्ल होथि या गिरी होथि, सब जे छै से ओ दोहा ओहि चौपाइके रटि कऽ रखने छथिन। ई एकटा बहुत बहुत सार्थक, बहुत नीक चीज जे छै से हमरा सबके देखेला। ई एकटा पोखरि जे गिरजा मन्दिरके पछिला द्वारसँ सीधे ओकर सीढ़ी जे छै से पोखरिमे गेलैए, आओर एहि पोखरिके सौन्दर्यीकरण एखन चलि रहल छै। परमहंस बाबा, अर्थात कलना बाबा जिनका हमरा सब कहै छियनि, हुनके जे भक्त लोकनि छथिन आओर तकरा बाद जे समाज सब छथि। तऽ की एहि तालाबके की नाम छै? एहि तालाबके की कहि रहल छै? तालाबके नाम छै कष्टहरनी। जानकी जीके जे पूजा समाप्तिके बाद जाय, मने अंतिम समयमे जाय टाइममे एहिमे से चरणामृत लऽ कऽ तब जाइ छलखिन हँ। मतलब ओहिमे पैर हाथ धोइ छलखिन हेँ आओर एहिमे चरण चरणामृत। हँ, लऽ कऽ तब वापस जाइ छलखिन हँ घर। जी, एकटा आओर बुजुर्ग छथि, हिनकासँ हम जानऽ चाहबनि। जी, अपने किछु कहै छलियै? जानकी जी अबथिन पूजा करे के लिए तो यही सर सर मंजन करथिन सखी के साथ। मंजन कर सर सखिन समेता, गई मुदित मन गौरी निकेता, पूजा किन्ह अधिक अनुरागा, निज अनुरूप सुभग वर मांगा। तऽ हे भगवतीके प्रसादसँ हुनका वरदान मिलल आ ओ जे रामचन्द्र सन वर पयलै। आ ई कष्टहरनी भेल। ई जते जलाशय होइ छै भगवतीके सब एहिमे गिरी छै, एहिमे गिरी छै। तऽ ई जे छै से ई जल स्वीकृतके चीज छै। आब तऽ ओहूमे से लोक जल चढ़ा चढ़ा लै छै, लेकिन से नहि, जल ओहिमे के चढ़क चाही। आ ई जे हइ से पूजा पाठ कऽ कऽ आउ आ चन्द्रोगत लिअ आ देहके स्वीकृत करू, से कुण्ड ई छै, कष्टहरनी नाम छै। अपनेके नाम की भेलै? राजेंद्र गिरी। राजेंद्र गिरी। तऽ बड़ा जे एतेक ऐतिहासिक जे चीज सब छै और एहि तमाम चीजके बाद जगह उपेक्षित रहै, सरकार एकरा पर्यटनके स्थलके रूपमे नहि घोषित करै, जे जे गिरिजी सब छथि हिनका सभक जे शंका छनि ओहि चीजके समाधान करै, तऽ एकरा जँ विकसित कयल जाय तऽ निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा अलौकिक चीज, एकटा अलौकिक जगहके रूपमे ई देश दुनिआके सामनेमे आबि सकैए। एखन गिरजा मन्दिरसँ निकलि कऽ हमरा सब ई विश्वामित्र मार्ग होइत एहिठामसँ आब हमरा सब ओहि जगहपर, ओहि फुलवारी हमरा सब जायब जे फुलवारीमे प्रभु श्री राम आओर माता जानकीके जे छै से पहिल भेँट घाँट भेल छलनि हेँ। एकटा जीर्ण शीर्ण कुटिया मात्र देखा रहल अइ हमरा आओर ओहिठाम जाकऽ जे स्थानीय जे ग्रामीण सब छथि, जे एहिठुनका जे केओ गोटा पुजगरी हेतथि या जे केओ साधक हेतथि, तिनकासँ हमरा सब बात करब। जी चलै चलू जी। तऽ ई रास्ता छै आओर ई ओ ऐतिहासिक जगहमे हमरा सब जा रहल छी जाहि जगहपर पहिल बेर प्रभु श्री राम आ माँ जानकीके ई पूरा फुलवारी छलै। इएह फुलवारीमे जे छै सम्प्रति की जी इएह फुलवारीमे भेँट घाँट भेल। ई बागतराक पोखरा छै जाहिठाम राम जानकी जीके प्रथम मिलन भेल रहनि। मध्य बाग सरसोह सुहावा आ मनीषो पान विचित्र बनावा। बागके मध्यमे मणियों से सुसज्जित घाट और इसमें माता जानकी जी आती थी पुष्प, हाँ, पुष्प वाटिका में पुष्प लोढ़ करके, हाँ, पुष्प पुष्प चुन करके गिरजा पुष्प पुष्प लेकर के गिरजा महारानी की पूजा। मैथिली नहि होइ छै सर। अबै छलखिन माता जानकी आ पूजा करै छलखिन, एहिमे सँ पुष्प लऽ कऽ गिरिजाजीके पुष्प अर्पण करै छलखिन आ तकर बाद सखी सहेलीके साथ पुनः अपना धाम जाइ छलखिन, जनकपुर धाम। नित्य प्रतिदिन पाँव पैदल अबै छलखिन। जनकपुर एहिठामसँ अहाँके 15 किलोमीटर अइ। जी जी, जनकपुर 15। कल्याणेश्वरसँ, कलनासँ कतेक दूर? कलनासँ ई 8 किलोमीटर अइ जी। तऽ ई कुटी मात्र बाँचल छै एहिठाम। अच्छा, ठाकुर जीके कुटी छनि। तऽ एहि कुटीपर ठाकुर जीके कुटी छनि आओर छथि। अपनेसँ जानऽ चाहब एहि स्थानके बारेमे, एहि जगहके बारेमे किछु अपने कहल जाय। हम की कहू, ई तऽ रामायणमे दर्शित हइए है। हम तऽ कता बार बजलियै, लेकिन कहाँ कुछ होइ छै। नहि नहि, हेतै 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 हेतै। ये जानकी जी की फुलवारी है जी, और यही में बाग तराग नाम से उनका कुंड भी था जिस सोना से मेढ़ाई हुई थी। तो दरभ ये तो नष्ट तो दरभंगा महाराज जब कायम हुए उसी वक्त हो गया। और धीरे धीरे अभी तक यहाँ तक पहुँचे हुआ है। नहि तऽ कनि मैथिलीमे बातचीत करी। तऽ दरभंगा महाराजके समयमे, चूँकि दरभंगा महाराज चीजके बनेबाक लेल जनै जानल जाइ छथि, तऽ पहिल बेर हमरा केओ गोटा भेटला है जे हुनका समयमे ई नष्ट कऽ देल गेलै। आखिर कोन तरहे नष्ट कयल गेलै एकरा? नष्ट वएह सोनाके घाट जे है से खोजऽके लेल इतना बड़ा जे है से ओ खोदायल गेलै। हाँ, जाहिमे से बहुत सामान सुनै छी जे है से मिललै, 500 पूर्वके बात है, जाहिमे से एगो या एक धनुष सुदर्शन चक्रके रूपमे ये राखल गेल है। यह सबूत है एहि बाग तराके। अच्छा, तऽ मतलब ई धनुष किनकर, प्रभु श्री रामके छलनि हेँ? हाँ, राम राम जी की कहै छी जे यह धनुष, ई साधु सबके कहनाम, बड़े बुजुर्ग आदमी सबके कहनाम है कि ई जब अयलथि भगवान तब तर्कसमे एहि चीजके लऽ कऽ अयलथि, तऽ सखी सबके मतलब हठ कयलासँ एहि बान्हके छोड़ि देलखिन। छोड़लाके बाद ई माताजी की कहै छी जे एहि जगह आबि कऽ रुकलै, तऽ ई माताजी जानकी कुण्डमे राखि देल गेलै एहि चीजके। हाँ, तब ई बादमे जब खनलियै, दरभंगा महाराज खनेलखिन, तऽ ओ घाट तऽ नहि मिललै, कारण ओ तऽ विश्वकर्मा जीके निर्माण त्रेता युगके बात रहै, तऽ ओ चीज कहाँ दन नहि मिललै। लेकिन ओकर सबूत कुछ कुछ आओर तऽ सब लऽ गेलै दरभंगा महाराज, जाहिमे से ई सुदर्शन चक्रके छोड़ल गेलैए। हाँ हाँ, तऽ ई हनुमान जीके सामनेमे हम एहि चीजके पूजा करै छी। हाँ, मतलब ई सुदर्शन चक्र आ त्रिशूल दुनू? हाँ हाँ, एहि बगीचामे तऽ की कहै छी जे भगवान रामचंद्र दुनू दुनू भाई एलखिन हँ, तकरा बाद नारद जी सीता जी पूजा करैत रहथिन तऽ ओहि बीचमे नारद भगवान सेहो आबिकऽ कहलखिन जो तुम पूजा कर रही हो ये तुम पूर्ण होने जा रहा है, इसमें जो राजकुमार आएगा समझ लेना कि वही मेरा वर है। इसके बाद जब भगवान यहाँ आए हैं उस टाइम में सीता जी भी पहुँची और यहाँ से पूजा करने गई तो उस जगह क्या कहते हैं माता पार्वती जी खुलेआम जो है से मतलब उस जगह दोहा दिया गया है कि सुनु सिय सत आशीष हमारी पूजा ही मनकामना तुम्हारी, नारद वचन सदा सुई साचा सोबर मिलही जाहि मन राचा। ये मूर्ति में से आवाज आई और ये बात जो है से पूर्ण हुआ। अपने एक शुभ नाम? हमारा नाम बिहारी पांडे है। बिहारी पांडे जी, बहुत सुंदर। और जगह के जीर्णोद्धार हेबाक चाही जगह के। सबसे बड़का हमरा सब लोकनि सभक ई देखऽमे लागि रहल अइ जे एहि बान्हक प्रमाण जे सन 1904 मे एहि पोखरिके उड़ाह कयल गेल रहै, तब से अभी तक धूप में, वर्षा में, शरद ऋतु, वर्षा ऋतु, ग्रीष्म ऋतु, सब ऋतु बीत रहल अइ, लेकिन एहि बान्हमे अभी तक जंग नहि एकरा खेलक आ बान्ह सुरक्षित छथि। जे सबसे मुख्य दर्शनीय ई चीज अइ जे 1904 के समझल जाओ जे कतेक दिन भऽ गेलै, कतेक वर्ष भऽ गेलै, लेकिन अखन तक एहि बान्हके जंग नहि खेलकै। ई इतिहास बता रहल अइ जे ई बान्ह जनकपुरसँ श्री रामजी हिनका सखी सहेलीके ठिठोलीमे कहलखिन जे अपनेके पासमे जे प्रभुता अइ तऽ अपने प्रभुता दुख सुनाउ, हमरा सबके बुझल है जे अपने जे बान्ह छोड़ै छियै तऽ ओ बान्ह पुनः अपनेके तर्कसमे आबि जाइए, तऽ ई हमरा सबके लीला देखायल जाउ। तऽ भगवान राम छोड़लखिन आओर सखी सहेली सब जानकी जीके किछु इशारा कऽ देलखिन जे अहाँ अपन शक्तिके प्रदर्शन करू। तऽ श्री रामजी पुछलखिन जे ई बाण हम कतऽ छोड़ू, तऽ कहलखिन जे अब पूर्वमे प्रथम मिलन हमरा अहाँके भेलै ओहिठाम जे देखलियै मने मध्य बागमे पोखरा जकर नाम छै बाग तराग, ओहिमे अपने छोड़ल जाउ। तऽ रामजी छोड़ि देलखिन ओहि बाणके आओर सीताजी अपन शक्ति सखी सहेलीके कहलासँ लगा देलखिन। तऽ भगवान राम अपन कतनो प्रभुता देखेलथि लेकिन ओ वन वापस नहि भेलै, जे इतिहास है। आ ई धातु अपने देख रहल छियै जे वर्तमानमे चमकि रहल छै। कहलनि हेँ जे ई सुदर्शन चक्र आओर ई त्रिशूल स्वयं प्रभु श्री रामके द्वारा जखन ओ अपन गुरु विश्वामित्रके सङ्गे एहिठाम दुनू भाइ अबै छथि तऽ पहिल बेर जे छै से जानकीके सङ्ग एहिठाम हुनकर भेँट घाँट होइ छनि आओर वएह विरासतसँ वएह जे हमरा सभक जे इतिहास अइ ताहिसँ जुड़ल ई जगह, आओर निश्चित रूपसँ अगर ई जगह उपेक्षित छै तऽ कतहु ने कतहु हमरा सब उपेक्षित छी। आवश्यकता छै एहि जगहके जे छै से संवर्धनके। बहुतो बेर बहुतो मीडिया एहि चीजके कवर कऽ कऽ गेलै, हालाँकि बड़ा मुश्किल छै इक्का दुक्का कोनो मीडिया आबिकऽ एहि चीजके उठेलनि हेँ वीडियोके रूपमे, लेकिन जरूरत छै जे जे राज्य सरकार, चाहे ओ राज्य सरकारके पर्यटन विभाग होइ या फेर केन्द्र सरकारके जे पर्यटन विभाग होइ, तकरा सबके जरूरत छै जे ओ सब, आओर ओहोसँ बेसी जरूरत हमरा सबके छै, चूँकि विरासत हमर सबके एहिमे सरकारके कोनो लेना देना नहि छै। जँ हमरा सब जगबै, जँ हमरा सब जागिकऽ काज करबै तखने जे छै से एकर विकास सम्भव भऽ सकै छै। सहयोगी धीरेन्द्र झा आओर मदन झा, राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, फुलहर, मिथिला मिरर।